नमस्कार प्रणाम मिथिलावासी, अहाँ सबके बताबी कि एखन हमसब देख सकै छी चारू तरफ गाछी में छी और अपन गाछ कटबाबऽ लए आयल छलहुँ, जे कि समझि सकै छी हमर चौक के गाछ पूरा काटि कुटि के लऽ कऽ चलि गेल छलै, तऽ 10 4-5 हाथ के गाछ बचल छलै, तऽ ओ काटऽ लए आयल छलहुँ, लऽ कऽ ट्रैक्टर से विदा कऽ देलहुँ। लेकिन आब हमरा सबके किछु एगो गाछी के बहुत दिनक बाद एगो दिन याद आबि गेल, तऽ फेर से हमसब वएह चीज करऽ के लेल वापस जा रहल छी और अहाँ सबके ब्लॉग में देखाबै छी, ब्लॉग में पूरा लास्ट तक बनल छी। गाछी में खाय के आनंद किछु और छै। अखन ई छोला भटूरा संजीव जी अभिनव जी लऽ के एलथि हे बिस्फी चौक पर से और देख सकै छी सब किछु पानि के बोतल आ सब प्लेट उलेट सब लागल छै। की संजीव जी केहन लगैया यौ? अलगे आनंद छै, एकदम प्राकृतिक नेचर के बीच में बैस के गर्मा गर्म भटूरा और छोला के आनंद ल रहल छी। ओ लिअ लिअ। की अभिनव जी अहाँ कहियौ किछु, केहन खेलियै कि नहि, देखलियै कि नहि, स्वाद चेक कऽ के देखियौ। सीख रहल छियै, देखिए रहल छी। हाँ हमरो लागल है, सही ठीक। जहन भूखायल में दालि रोटी भेटै छै ने ओ नीक लगै छै, ओ नीक लगै छै। पचमा छठा में एगो कहावत रहे, मास्टर साहब के सुनू कहावत। कहाँ अथी रहे, लेसन रहे। हाँ कहियौ। की कहिए, अब वो याद थोड़ी है, पढ़ल ये बिसरि गेलियै। तऽ इसलिए तेजी में से हवा लगलै, हवा लगलै। ओहो। मजाक नहि करै छै। फिर उठि कऽ बैसू। ओहि दिन गर्मी से मरैत रही, गांधी बॉलिंग करे, बुझलियै? गाछी में रोटी नामक लेसन रहे। तऽ देख सकै छियै जे कि एखन सबगोटा के लेल निकलि चुकल छै और सबगोटा खाइ और ट्रैक्टर विदा कऽ देलियै पहिले लोड कऽ कऽ, एहिमे ज्यादा नहि छलैए बुझियौ, ओ ट्रैक्टर पर एगो नाइते ढनढनाइत गेलैए ट्रैक्टर, एकेटा लकड़ी छलैए। ई जते हमसब नौजवान छी, नौजवान बुते नहि उठलै, ताहिके वजहसँ हमसब ट्रैक्टर मंगाबऽ पड़लै आ ओहि ट्रैक्टर पर विदा करऽ पड़लै। ओहिके बाद हमसब सोचलहुँ कि किछु होबऽके चाही खाना पीना, तऽ ई व्यवस्था अइ। तऽ चलू। इंद्रदेव मुतऽ वाला छथिन। आ ऊपर से सेहो मेघ गरजि रहल अइ एकदम, जेना लागि रहल छै कखन इंद्रदेव बरसि जेता और कखन की भऽ जेतै कोनो ठीक नहि अइ। तऽ चलू हमसब जल्दी जल्दी खाइ और हमसब घरके लेल विदा होइ। तऽ एतऽ हमसब अपन ब्लॉग एंड करै छी।